नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास में अपने सब संयुक्ताक्षर प्रकरण में छी आ संयुक्ताक्षर प्रकरण में कवर्ग में क ख ग के संयुक्ताक्षर देख चुकल छी। आइ घ के संयुक्ताक्षर देखब। तऽ घ जेना कि अपने सब देवनागरी में एना लिखै छियै, मिथिलाक्षर में एना लिखै छियै। तऽ सर्वप्रथम देखियौ घ आ घ के संयुक्ताक्षर, घ आ घ के संयुक्ताक्षर। ध्यान देबै, घ आ घ के संयुक्ताक्षर जेना देवनागरी में लिखल अछि तहिना मिथिलाक्षर में देखियौ ई एना के ई वाला घ के हिस्सा जे छै से एते लिख लिअ। दोसर फेर एना के घ बनाउ, एकरा एना के मिलबै आ एना के ऊपर में डेढ़ दऽ दियौ। घ आ घ के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ ई घ एते बनेलहुँ आ इएह में दोसर घ लिअ, एकरा मिलबै एना के घुमबै आ ई घ घ के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना घ आ न के संयुक्ताक्षर देखियौ देवनागरी से काफी मिलैत जुलैत छै, कारण देखियौ घ आ न अपने से एना के लिखै छियै ने, तहिना देखियौ आब मिथिलाक्षर में ई एना के घ भऽ गेल आ इएह में जे छै से एना के ई न जोड़ि दियौ। पुनः देखियौ ई एना के घ भऽ गेल आ इएह में एना के न जोड़ि देलियै। ठीक छै, तऽ घ आ न के संयुक्ताक्षर होतै ना, घ आ र के संयुक्ताक्षर देखियौ, घ आ र के संयुक्ताक्षर देखियौ एना के घ बनेलहुँ आ इएह में जे छै से एना के ई र जोड़ि दियौ, तऽ घ र के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ एना के घ बनेलहुँ, ठीक, आ इएह में एना के र जोड़ि देलियै, तऽ घ आ र के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना घ आ य के संयुक्ताक्षर देखियौ, घ आ य के। ठीक, आब देखियौ घ अहाँ एना के बनाउ पहिने, आ बतेने छलहुँ य लगबै के लेल बहुत आसान तरीका छै, एना के ई आकृति में जोड़ि दियौ, तऽ घ आ य के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ ई एना के घ बनेलहुँ आ इएह डेढ़ के आगाँ जहन लऽ जेबै हल्का पाछाँ आनि एना के ई आकृति जोड़ि दियौ, तऽ घ आ य के संयुक्ताक्षर भऽ गेल। तऽ घ में देखलियै घ घ के संयुक्ताक्षर, घ न के संयुक्ताक्षर, घ र के आ घ य के। ठीक, इएह पर आधारित किछु शब्द सेहो देखियौ, जेना लिखल छै बग्घो, बग्घो। ठीक, आब देखियौ मिथिलाक्षर में ब केना लिखै छै अपने सब, ई बनेलहुँ ऊपर में चांद लिअ, घ घ के संयुक्ताक्षर छै, तऽ एना के ई घ वाला हिस्सा बनेलहुँ, फेर एना के एहिमे जोड़ैत एकरा मिलबैत। ठीक, ओ के मात्रा छै तऽ ओ के मात्रा की करै छलियै अपने सब, एगो एक कात लगबै छलियै आ एना के एगो ई डेढ़ दऽ दै छलियै, भऽ गेलै बग्घो। तहिना एगो शब्द देखियौ विघ्न, विघ्न व केना बनबै छियै, एना के व बनेलहुँ, बिंदी देलियै, ई के मात्रा छै तऽ वी आ घ आ न संयुक्ताक्षर छै तऽ ई एना के घ बनेलहुँ। ठीक छै, आ न एहिमे केना लगबै छलियै, एना के ई न लगा देलियै, ई भऽ गेलै विघ्न। तहिना एगो शब्द देखियौ आघ्राण, आघ्राण, आ घ्रा आ न। ठीक, तऽ देखियौ आ बनाउ पहिने, ई एना के आ बनेलहुँ, ओहिमे आ के मात्रा लगा देलियै, आ बनि गेलै आ, आ घ आ र संयुक्ताक्षर छै तऽ एना के ई घ बनाउ। ठीक, एहिमे र के मात्रा लगा देलियै, आ आ घ में एक मिनट, घ आ न छै, अहियोमे आ के मात्रा छै, एना के आ के मात्रा लगेलहुँ। आ ई वाला नाम केना लिखै छलियै, ई वाला नाम लिखै छलियै एना के अनेक, एना के अनेक, एकर ऊपर लगै छलै एना के छलै। ध्यान आयत अहाँके, तऽ ई वाला नाम बना दियौ, ई एना के आनू, ई नीचामे आनू, फेर ऊपर, ई भऽ गेलै आघ्राण। तऽ आइ अपने सब घ कवर्ग में घ अक्षर के संयुक्ताक्षर देखलहुँ आ मोन लगा कऽ अहाँ सब अभ्यास करू। जय मिथिला।